जय मिथिला जय मैथिल। देखू किनका सबके बिरिया आलूके सब्जी नीक लागैए, हमरा तऽ बड्ड नीक लगैए, तैँ हम आइ बनेलहुँ। देखू एक कटोरी बिरिया लेलहुँ छोटका कटोरीसँ, एक कटोरी आलू, 2टा टमाटर काटने छलहुँ, कनि सरिसो, सरिसोके पीस लेब मिक्सरमे, फेर 1 चम्मच हरदि आओर 1 चम्मच धनिया पाउडर, 1 चम्मच मिर्ची पाउडर, एक आधा चम्मच जीरा पाउडर। एकरा कनि पानि दऽ कऽ भिजा देलियै, जेकि मसाला भूजऽ कालमे जरै नहि छै, बढ़िआँ रहै छै, भीज जाइ छै। तऽ देखू तेल डाललहुँ, तेलमे बिरिया डाललहुँ आ ओहि बिरियाके भूजिकऽ निकालि लेलहुँ, फेर पानिमे डालि दै छियै। ई जल्दी भीज जाइ छै तऽ फूलल रहै छै, जल्दी सब्जीमे बढ़िआँ सिद्ध हो गेल। देखू आ फेर तेलमे फोरन डाललहुँ, फोरन डाललाके बाद फोरन पाकि गेलै।